गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी अपने सबके। अपने सबके तेसर दिनक कथा दऽ रहल छी, से हम दऽ रहल छी तेसर दिनक कथा, अपने सब सुनू। पृथ्वीके जन्मे तेसर दिनके कथामे नैविषारण्यमे सब लोक बैसल छथिन, देवतागण जते देवता छथिन, ब्रह्मा विष्णु महेश जते छथिन सब नैविषारण्यमे बैसल छथिन आ कहै छथिन कि जे आब पृथ्वीके कोना कल्याण हैत, कोना पृथ्वी पूरा जलमय अइ, पृथ्वी पतालमे चलि गेलै, पृथ्वीके कोना ऊपर लायब से हमसब कोशिश करब। सब देवता सब बैसल छथिन, कहै छथिन चलू अपना सब पृथ्वीके प्रार्थना करब। पृथ्वी लग गेलखिन हँ सब देवता जे अपने ऊपर चलू, रसातलमे चलि गेल छी से अपने ऊपर चलू। कहलखिन हँ कि जे हम नहि जायब ऊपर, हम किया जाउ ऊपर, हम ऊपर जाइ छी तऽ हमरेपर लोक, हमहीँ ओकरा सहारा दै छियै, हमरेपर लोक लैट्रिन पैखाना पेशाब सभटा करैए, हमरा किछु बुझैए नहि, जतेक पाप छै से सभ हमरेपर करैए, हम नहि जायब। कहलखिन नहि नहि, अहाँ कोना नहि जेबै? कहै छी माता कुमाता नहि होइ छै, पूतके पूत होइ छै, सभ संसारके लोक अहाँके पुत्र अइ, अहाँ तऽ माता छियै, तऽ माता कुमाता कहियो कखनो भेलैए? से अहाँ चलबे करू कि चलबे करू। सभ देवता सब निहोरा भाँति केलखिन हँ तऽ पृथ्वी कहलखिन अच्छा ठीक छै, अपने सब कहि रहल छी तऽ हम चलऽ लए तैयार भऽ जाइ छी। कहलखिन ठीक छै, चलब हम अपने सबके साथ, लेकिन हमरो कहल कनि मानू, लोक सबके, मनुखक लोक सबके कनि अपने समझेबै। कहलखिन ठीक छै, समझेबै, जे अहाँ पर क्रियाक्रमण करत तिनका अपने पाप लगतनि, अहाँके कोनो नहि ओहिमे बात यऽ, हुनका अपने पाप लगतै। पृथ्वी पर पैर धरऽसँ पहिले लोक पृथ्वीके प्रणाम करैए, तखन पृथ्वीपर लोक अपना पैर रखैए। आब जे नहि करत से तऽ ओकरा अपने पापक भागी छै, अपने जनतै, अपने समझतै, अपने चलू। सभगोटा पृथ्वीके प्रणाम केलखिन हँ, पृथ्वीके विनती केलखिन हँ, सभ देवता लोकनि सभ पृथ्वी ऊपर एलखिन हँ। पृथ्वी तऽ पूरा जलमय छथिन, पृथ्वीमे केना कऽ कऽ आब ई जमतै पृथ्वी, कोन उपाय हैत? सभ देवता सब कहलखिन हँ विष्णु भगवानके जे विष्णु देवता लगमे चलू ने, विष्णु भगवानके अपनेसँ विनती करबै, निहोरा भाती करबै, तऽ पालनहार छथिन। विष्णु भगवानके कहलखिन हँ तऽ विष्णु भगवान कहलखिन हँ कि जे हँ से हम तऽ पृथ्वीके लाबऽ लए तैयारे छी, जे पृथ्वीके लायब ऊपर कहिकऽ मनुख सबके सबके एहिठुमन वास करबायब, से पृथ्वीके कहै छियनि। तऽ कहलखिन आब हमरासँ एकटा दोसर रूपक, दोसर रूपकके जे छै से अवतार लेबऽके टाइम आबि गेलै। दोसर अवतारके कच्छप रूपके धारण करब हम, पृथ्वीके पीठपर लेब, कच्छप रूपके धारण करब। की कहलखिन आब पृथ्वीमे जोड़न कोनाकऽ पड़त, पृथ्वी तऽ बड्ड जलमय अइ। तऽ माछके रूप जे छथिन मीन रूप, से मीन रूप धारण केलखिन हँ, तरमे सँ पताल लोकसँ माटि लेलखिन हँ। आब माटि एक बेर अनलखिन धोआ गेलै, दोसर बेर अनलखिन धोआ गेलै, आब तऽ बड्ड समस्या भऽ गेलै, ततेक जल छै जे ओ माटि लाबिए नहि सकै छथिन। फेर माछके रूप धारण कऽ कऽ गेलखिन हँ। अन्दर जहन गेलखिन हँ तऽ हुनका भेलनि कि बाप रे, आब जे नहि लऽ जायब तऽ की कहत सभगोटा। माछक रूप छलखिन, माछमे बड़का बड़का अथी होइए, चङ्गुर होइए, माँ ओहिमे सँ माटि लेलखिन, एना कऽ मुँहमे धऽ कऽ लबै छलखिन, फेर दहि गेलनि, लेकिन चाङ्गुर जे छनि माछक, मीन रूप धारण छथिन कृष्ण भगवान केने, विष्णु भगवान ओहि मीन रूप धारणमे एलखिन हँ तऽ चाङ्गुरमे हुनका लागल छलनि कनि माटि। ओहि माटिके की केलखिन हँ, पृथ्वीमे जोड़न देलखिन हँ, सभ देवतासभ मिलि कऽ, जेना दहीमे जोड़न दै छै तेना पृथ्वीमे जोड़न देलखिन हँ। पृथ्वी जखन जोड़न देलखिन हँ तऽ ओ जे जल छलैए, जेना दही अहाँके जमऽ लगैए तहिना ओ जल जे छलैए तहिना जल की भेलैए से जमऽ लगलैए। जमैत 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 माटि भऽ गेलैए, जहाँ तहाँ माटि होबऽ लगलैए, कतहु नदी नाला होबऽ लगलै, कतहु पहाड़ होबऽ लगलै, कतहु माटि होबऽ लगलैए, जमऽ लगलैए। जमैत जमैत जहन पृथ्वी जमि गेलखिन हँ, सभ देवता लोक प्रसन्न भऽ गेलखिन हँ। प्रसन्न भेलाके बादमे आइके जे छलऽ अपने सबके तेसर दिनक कथा, ई पृथ्वीके जन्म छलऽ। पृथ्वीके जन्म भऽ जायत तकर बाद एकटा कथा, तेसर दिनके कथा दूटा अइ, समुद्रन मथन अइ सेहो आ पृथ्वीके जन्म छल। तऽ पृथ्वीके जन्म अपने सबके दऽ देलहुँ हँ। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै आ लाइक करबै आ कहबै जरूर जय मिथिला, जय माताजी।